अगर आप भी चाहते हैं कि रुदल पंजियार के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल रुदल पंजियार को सब्सक्राइब करें और घंटी के निशान को अवश्य दबाएं। धन्यवाद। संत शिरोमणि श्रोता बंधु, श्रोता बाबू, नीक घर के बेटी के जब नीच घर में शादी भै जाय छै, खानदानी घर के बेटी के जब कुखानदानी घर में शादी भै जाय छै, ओकरा दुख और कष्ट की वर्णन करी बाबूजी। हीरा मोती के साथ अंधी भी रहे और बहिरी भी रहे, जय हो। गोतनी हर जाए, ननंद कते हर जाए रहे, ओकर वर्णन नहीं है बाबूजी। हीरा मोती के जब सासुर में 2 4 5 10 वर्ष बीत गए, कोई से भगवान एगो बेटा बेटी पुत्र पुत्री संतान नहीं दिल के। हीरा मोती के बांकीपुर ससुराल के दाय my सास ननंद गोतनी उल्हन दे उपराग दे। आय हीरा मोती अबला दाय my सास ननंद गोतनी के उल्हन उपराग सुन के जे गहबर के ओसार पर जाकर सिर पर हाथ राख के काने लागले। समाज में हर ढंग के माँ बहन होई छे। जे माँ बहन के दया रहे, जे दयालु रहे, आब के हीरा मोती अबला के आंसू के पोछे, बिचारी किया काने छो। बेटा बेटी के कारण काने छो कि लोग उल्हन उपराग दे छते काने छो। अगर दाय my के उल्हन उपराग से काने छो तो दाय my कोनो ककरे सोच समझ के उल्हन उपराग दे छे। दाय my तो ओहिना भेड़िया धसान छे, जेकरा जे मन में होई छे उल्हन उपराग दे दे छे। अगर बेटा बेटी के कारण काने छो तो तोहर कोन उम्र अभी भेलैये? जे हो 10 वर्ष ने ससुराल बसल भेलैये। दाय my ते 10 वर्ष 20 वर्ष 25 वर्ष 30 वर्ष 40 वर्ष ससुराल बसे छे तब हो बेटा बेटी हुई छे। एक काम कर ने, चल जा ने डाली सजा के फलना भगता बाबा के द्वार। भगता बाबा तोरा पान दे देता, ओए भगता बाबा के बानी असत्य नहीं छी, तोरा कोई से बेटा बेटी भै जीता। ओहो से नहीं होई छ, चल जाने फलना पजियार बाबा के द्वार। पजियार बाबा तोरा मिट्टी उठा के दे देता, तोरा कोई से बेटा बेटी भै जीता। चल जाने फलना ओझा गुनी के द्वार। ओझा बाबा झाड़ फूक के देता, तोरा कोई से बेटा बेटी भै जीता। दाय माई के शब्द सुन के हीरा मोती अबला डाली सजा ले छे। डाली सजा के भगता पजियार ओझा गुनी देवी देवता के मंदिर गहबर जाय छे, लेकिन कोई भगता पजियार ओझा गुनी देवी देवता हीरा मोती के फरियाद नहीं ले छे, नहीं कोई पान दे छे। जय हो। बाबूजी हीरा मोती अबला साजल डाली के घुरैने आबै छे, गहबर के ओसार पर राख दै छे, सिर पर हाथ ला के अपन दिन रात सोच के काने। आंख से आंसू हीरा मोती के गहबर के ओसार पर बाबूजी गिरे। हीरा मोती जे गहबर के ओसार पर जार बेजार काने रहे, आंख से आंसू जे हीरा मोती के गहबर के ओसार पर गिरे रहे। से हीरा मोती के बुढ़िया सास अंधी बहिरी ओलती में खड़ा रहे। सास के कान में थोड़ा थोड़ा आवाज जाए जे हमर पुतोह गहबर के ओसार पर काने है। हीरा मोती के बुढ़िया सास उल्टी से आवाज लगावे अपना पुतोह के, कहे कन्या दुल्हीन जय हो, की भेला जे अल्लच के तरह गहबर के ओसार पर तू कानै छो। दुल्हीन डाली सजा के गेलहर भगता बाबा के द्वार। भगता बाबा पान दिलका, पजियार बाबा के द्वार गेल होर पजियार बाबा मिट्टी उठा के देलक। ओझा गुनी के द्वार गेल होर ओझा गुनी झाड़ फूक क्या देलक। किया कानी छो अल्लच के तरह सांझ के। जय हो। हीरा मोती के जे सास कहे रहे से हीरा मोती के ननंद रहे घर में। हीरा मोती के ननंद घर से निकल के ओसार पर अले। भगवान ओसार पर से आवाज लगावे अपना माय के कहे हे गे my, गे my, तू जे बझनिया के कहे छी भगता पजियार ओझा गुनी फिरियाद लेलक। ई बझनिया के फिरियाद जब भगता पजियार ओझा गुनी लेती हो, ई बझनिया अल्लच के तरह गहबर के ओसार पर कानबे करती हो। एकरा कोई से बेटा बेटी है तो ई बांझ छौ बांझ। अपना बांझी बनलो भैया के बांझा बना दिलको। अपना निपुत्री बनलो भैया के निपुत्रा बना के वंश खानदान में दाग लगा दिलको। हीरा मोती के बुढ़िया सास अपना बेटी के कहे बेटी तनी दौड़ के तू हमरा लगिया जल्दी आ। दौड़ के हीरा मोती के ननंद चले ले my लग। My बोल की कहे छी? हीरा मोती के बुढ़िया सास कहे हमरा आंख से नहीं सूझैया, तनी झाड़ू खोज के ला हमरा हाथ में तू बढ़िया से पकड़ा दे। भगवान ननदी बैरिनिया झाड़ू लाए के my के हाथ में पकड़ाबै छै। श्रोता भगवानिया जय न हीरा मोती के बुढ़िया सास के हाथ में झाड़ू जाइए। हीरा मोती के बुढ़िया सास अंधी बहिरी चमाक के गहबर के वो सार पर चढ़ जाए। एक हाथ में झाड़ू ये हीरा मोती के बुढ़िया सास के, दोसर हाथ से कैस के अबला के बाल झोटा के पकड़ के धरती पर गिरा दी। एक बेटा बेटी पुत्र पुत्री संतान के कारण हीरा मोती के बुढ़िया सास हीरा मोती के वही गहबर के ओसार पर ध्यान से सुनब। आबोरहानी के बाबू साहब बोरहा नीके यो मान। हे भगवान ओ परमात्मा आई मान आरा आये मारई छै बझनिया के सासू गाहबर के ओ के बुढ़िया सास जय हो। हीरा मोती के कई जगह पीठ पर 10-20 झाड़ू मार दै छै। हीरा मोती काने सास के कहे सासू माँ, ये सासू माँ। कतबो जब सास मारे ने तैयो माँ कहने नहीं छोड़े। जय हो। ए सासू माँ, ये माता जी। कौन गलती हमरा से सासू माँ भए गेलै जे हमरा यहाँ बोढ़नी झाड़ू के मारि मारे छियै? सासू माँ। बुढ़िया सास कहे हे गए भाई ठौकी धोछी अलछहिया कुल कलंकिनी नीच घर के बेटी पुत्री। तोरा कोई सजा बेटा बेटी पुत्र पुत्री हेबे नहीं करतो। हाँ। तो तू हमरा घर में रह के की करबी? की करबी? भाग हमरा घर से, भाग बजनिया। हीरा मोती काने माइये, ये सासू माँ। बेटा बेटी के कारण माय हमरा मारे छियै। जब यहाँ बेटा बेटी के कारण माँ मारे छियै, बेटा बेटी हाथ के बात छियै जे हाथ से बना लेबै माता जी। या बेटा बेटी माय शहर बाजार में मिले छै जे शहर बाजार से हम खरीद के लाएबै। भगवान। ए सासू माँ, जय हो। जाहि दिन भगवान के कृपा हेतै ओहि दिन जरूर हमरा कोई समय बेटा बेटी हेतै। किया यहाँ हमरा बोरनी झाड़ू से मारे छियै? सासू माँ। ए माँ, माँ तऽ दयालु होइ छै, सास तऽ दयालु होइ छै। जहिना घर में हारी के झापन ढक्कन होइए वहिना परिवार में बेटी पुतोह के झापन माँ होइ छै या सास होइ छै। जाहि घर में एगो माँ नहीं है, जाहि घर में सास नहीं है, वही घर में बेटी पुतोह के कोनो झापन नहीं है, पर्दा नहीं है। सासू माँ। ए माँ, हमरा कोई सजा बेटा बेटी पुत्र पुत्री नहीं है। यहाँ झापन देती है, पर्दा डालती है। यहाँ जब ओढ़नी से हमरा मारे छियै तो गोतनी ननंद हमरा की कहता है? एहन धर्म सासू माँ यहाँ के नहीं चाहिए। आओ ये यहाँ नोने धारा सासू माए हनोने धारा धारा बाए। आइए यहाँ के चाही सासू माँ। आओ किया मारे छियै बोढ़नी धरा। चाहिए मोरी सासू माँ किया मारै छियै बोढ़नी के रामार एहन धर्म सासू माँ यहाँ के नहीं चाही। किया यहाँ हमरा बोढ़नी के मार मारे छियै? ए सासू माँ हीरा मोती के बुढ़िया सास कहे हे गए भाई खौकी धोछियल छहिया कुल कलंकनी नीच घर के बेटी नी पुत्री। तोरा कोई सजा बेटा बेटी पुत्र पुत्री संतान हेबे नहीं करतो। हाँ तो तोरा मारबो नहीं तो गोर लागबो, गोर लागबो। भाग हमरा घर से अल छहिया। संत शिरोमणि श्रोता बंधु श्रोता भगवान चले पुरस्कार की ओर। आप हैं श्री राजदेव यादव श्रद्धालु की ओर से 51 रुपए की पुरस्कार हैं। और सुनील कुमार इंजीनियर के दादी माँ, सुनील कुमार इंजीनियर के दादी माँ की ओर से भी 51 रुपए की आशीर्वाद, 501 रुपए की आशीर्वाद हमारे मंडली के लिए आए हैं। माता जी के चरण कमलों में कोटि कोटि नमन करता हूँ, आशीर्वाद चाहता हूँ और भगवान से कामना करता हूँ भगवान माता जी को भवसागर की नैया से पार लगा दे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु की समस्त परिवार की जय हो। अइलो से बकिया बाबा तोहरे दोरिया हो बाबा। अइलो से बकिया बाबा तोहरे दोरिया हो बाबा। अइला से बकिया बाबा तोहरे दोरिया हो बाबा हो। अइला से बकिया बाबा तोहरे दोरिया हो बाबा। बाबा हो सेवक के मन के मनोरथ पुरी हो बाबा। की बाबा हो सेवक के मन के मनोरथ पुरैया हो बाबा। की बाबा हो सेवक के भगत हो जगैया हो बाबा। तोहरे दोवरिया में अइला पुजरिया हो, तोहरे दोवरिया में अइला पुजरिया हो। एक बेरा फेरी दी हो सेवक पर नजरिया हो, एक बेरा फेरी दी हो सेवक पर नजरिया हो। फेरो से ऐता सेवक मुरे दुवरिया हो बाबा हो। फेरो से ऐता सेवक तोहरे दुवरिया हो बाबा। फेरो से ऐता सेवक तोहरे दुवरिया हो बाबा हो। फेरो से ऐता सेवक तोहरे दुवरिया हो बाबा। बाबा हो सेवक के बिगड़ी काम बनी हो बाबा। की बाबा हो